एते करा कहूँ कल भेल धैते के पानिओ न दै है सुखनी बीमारी धऽ लेले आ लाइनो के बजर खसै है कनिके कनिके देर पर खुच खुच लाइने कटे है कोन लाइन वाला सब जाने के लिए। हेलो, हाँ सारू, ये सारू के फोन। हेलो, हाँ सारू, राम राम। कथी? हाँ, यही है पूजा। कौन भगवान के यौ? सत्यनारायण भगवान के यौ सारू? तऽ सत्यनारायण भगवान के पूजा में जरूरी तऽ हम नहीं देखे छियै कि सब कोई अबै, तऽ मतलब यौ तऽ बुझली हम ही सत्यनारायण भगवान के पूजा है। कहियो न, घर में बहुते काज काम है। आयौ सारू, अहाँके साली कहिए जे घर में बड़ काम धंधा है, जे पूजा है छोट मोट काम है, तऽ ओहिमे तऽ आँय अभी पड़तै। आयौ सारू, ओना तऽ हमरो मन है अहाँ से मिलती बैठती। हाँ, अच्छा, तऽ हम कोशिश कर यौ, तऽ हम कोशिशे नहि करबै है। अच्छा, ठीक है, आ होते होते होते। राम राम, राम राम। ये सुनू ने, सुनू ने एमहर आगे आ। हाँ, हम बुझली कथी ला कहि देलियै जे हम अबै छी कहि तऽ सारू कह दियौ, हमरा कर कुटुम्ब हेबे न करे। आय आ एगो नया सारू छी अहाँ, एक साल भऽ गेल भेटो कैला। तऽ जे है से पूजा कल की सत्यनारायण भगवान के। तऽ ओहिमे कह जे आबै हे ओहि छोड़ा के जे मारले छलै ने। छाई के तऽ कहि अरे देलियै। अहीं के न है बहिन पुत, ओकरे मारले छलियै, तऽ छम्मर छाई के कोन बात है? अब कर कुटुम्ब तऽ न जाइए। कर कुटुम्ब है तऽ नहि जाइए। आ वो काल्हि आइए जाय पड़त। हाँ, घर में केसो करती ना तऽ अहाँके कहत ना दौड़ल छमर छाई के चल जाए। तोड़वा लू, नहीं तऽ तोड़वा लू। न तऽ फोन कर दिया। तऽ बड़का में होई है कि छोटे छिनका में जाती है? कथी वजह भोज है? बाप रे, तऽ जेबे करबी तऽ सारू है, तऽ कर कुटुम्ब रहै छी कैला? सारू है तऽ कर हम ओकरा वो नहीं जेबै, वो हमरा वो नहीं अथी, तऽ कथी? तो होई ना बड़का तू बड़का कट्टा पर जाकर रहू। बड़का बड़का काम तिहार में जाए कि छोटे छोटे काम तिहार में? रे, काम तिहार बड़का छोटका न होइ हाँ छै। ये हम अहाँके मन के सब बात बुझै छी। हम कोन हम ओते भुसकोला हम पढ़ने छी, बुझली कि ने? हमरो अभी बाप रे। कथी ला लुसुर फुसुर होइया। ठीक है, तैयारी हो, छोड़ू। तैयारी कथी हो? भनसा उनसा खाना खाओ ना, आप निकलो। तब कहल कि काल्हि दाई न जबैया, अब घर में मारे काम। ना, 3-4 दिन अगाड़िए चल जेती। अरे काल्हे है त 3-4 काल्हे दिन है। काल्हे है पूजा, वही दुआरे कहल कि सारू भाई के छोड़ू न, खाना पीना लगाओ, हम तैयारी हो जाए, गाम निकल गाम जाए। जा जा के चाटे में बड़ मन दू लगैया। तोरी के। दू तोरी के कथी दू? अच्छा, हो हो हो। नटंकी कइने हम। एते कहीं पीना कल ए सारू न जावे, सारू जोरे तऽ जाय के मजा कुछ और है। सारू रहै छी तऽ बैठली आ भेल ए तैयारी होइ छी हम। चलू, निकलू निकलू, बस के टाइम भऽ जेतै। निकलू निकलू। आ ई चश्मा कैला ढीला भऽ गेलै? मुंह कान में लेप न लू। ई डेढ़ बराबर चश्मा भऽ गेलै, लेकिन एने तो मुंह के कलर है, ओने तो चश्मा के कलर है करी। ए, तऽ सारू होइया जाइ छी तऽ कनिका हीरो बनि के न जाय। घाघरा पेर न लू। ए, घाघरा पहिन के लोग हीरो बनि जाइ? ना, हीरोइन लागब। आ एगो बात सुन लू। कथी? आ वही जा जे बात कहले छी, ध्यान हवे कि ना हम कथी कहलिए? बाप रे बा, खाली तऽ आइए हम एते बड़का बेचता छियै से कहू तऽ, एते बड़का बेचता तऽ छियै। इहो याद राखि लू, अगर रोज जे कुछो लसर फसर भेल आ एमहर उमहर कैली तऽ देखायब हम ओहि जे। अरे हम नहि करबै ओना, मान लिअ कहीं बाई चांस भइए गेलै तऽ एहिमे चल, चल, अच्छा हो। घरमे चल। अच्छा, नहि करबै, नहि करबै, गेट लगाउ। गेट लगाओ। छोड़ू ने, बाप रे, एते ये। तोहर बात हम बुझै छी ना। चलू। ओहि चलू। लोगे तऽ तू जाइ छे। तऽ छोड़ि दियै, नहि तऽ पानी छोड़ि देबै। तऽ न तऽ पानी जब पेरो जब, लेकिन उ चीज न हाथ में लागे। अरे नहि लगबै हाथ, भेल। तऽ गाड़ी बढ़ो, चप्पल पेरो। आब हमरा कथी कहै छी? कहू, कहू ने, कोन जे कहब से हम कऽ लेब। पेरो चप्पल। तऽ ली, अहाँके क्रिया खाइ छी। हमर क्रिया नहीं खाओ। अहाँ मरि जाए। ओही मर जाओ। चलू, चप्पल पेरो होते, हम बात नहीं पता बजने छी। बस, चलू। आ पैसा तैसा ले लिअ। कमा के देने छलियै। अरे तऽ भर। हाँ, हम धैलियै। ओहि दिन 17 अहाँ के कहब अपन पैसा कते के हमरा उड़ि लग गेलै। हमरा लग है 700-800 रुपया। और पैसा की भेलै? आ अहाँके देबै दिन देने 1700 रुपया से। पी गेलियै हम। एकरा तऽ खाली जतरो पहर कित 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 कित, आ रास्ता में जे हमरा कुछ होती तऽ तोरा हम बता। चश्मा सरिया चश्मा। धिया पुता छी तोहर गे? धिया पुता सुन न, वो जे पता चलतै कोन धिया पुता। घर चल। वाला के लोग रे रे बढ़िया से ना पूजा करियो, ये सुनू ना बउआ, चलू भेलो। कहीं ना रे असगरुआ, चल ना। चलू। छियौ। हे बेटा न न बेटा हब। हम जायब ना, हम कह दै छी ओनो हमरा बदल के जाय के न मन रही हब। तो बेटा जका तू कैला हमरा बिहेव करै छै? बहिन हम अच्छा मरछाई करे ई तेना एकरो बहिन रह। आ, घर वाला छी तो कहबी स्वामी जी की रे चल ई जेना 6 महीना हीरा के बाबू कहै छियै करिकबे मुंह पर। की तो चल आ चल आ रास्ता पर जे हमरा कुछो भेली तो तोरा बताबू। रास्ता पर तोरा टांग ले तू क्यों। चल ए बुझाइए सारू है के उपलक्ष्य में हम घरो बुझाइए दुनू काम एके बेरी निपटा लेलकै। तोही लोग काम छोड़ रख। छौड़ा के मानता छली सेहो कऽ लेलकै आ देखै छी घरवा से बुझाइए बा। चलो ना। रंग बिरंग के बॉल लगेने है सारू। सारू छियै। ढेरिया। सारू ए, हल्ला करी आओ ना। ना। तऽ केना चलि जेबै सारू जी? या। ए, हम साथ गोर लगे। आ खुशी रह। ए, मम्मी गोर लगे का मम्मी सब? मम्मी आइले। हाँ, आ, दीदी गोर लगे छी। खुश रहो, खुश रहो। आ, सारू। सारू, हाँ, नमस्कार सारू। आ, नमस्कार सारू। चल ना या ना। आ, आ, ला या बैग। आ, ला ला पकड़। चलो ना मौसा आ, घर। चल ना चल चल चल। ले। आओ। सारू। पहिले सारू। बाप रे बाप यौ सारू अहाँ तऽ घोड़ा गेलियो। घरे में रहै छी, बाहर नहि जाइ छी ने। सारू हम बुझि गेलियै। बुझि गेली ना? हाँ, हाँ। बेस अहाँके साली जे है ना हाँ। से तऽ हमरा वही से टाइट केने है पेचकस लगे। हम तऽ खाली यहीं से भेटे एलियै आ वही लोभ में एलियै। तऽ हम की करै छियै से बुझै छियै? दुनू बहिन के भनसा करऽ में भिड़ा दै छियै। हाँ। आ अपना दुनू आदमी के जे काम है मरुआ वाला मिलते की? एकदम लोकल ओरिजिनल मरुआ। वही दुआरे एलियै सारी ईमानदारी। चलो ठीक छै चल। कौन तऽ दीदी आर सब? और सब तो ठीके है, कथी ओ तो का केना हो? कोई सुधरा वाला है। अयो मौसी, मौसा कहाँ है? कतऽ है दीदी? कहाँ हमरा कहाँ कहि गेलो ऐसे? जो तो अर्जुन देखी तो मौसा कमर हो देखी तो। हाँ, तो तो देखिए पप्पो कतऽ गेलो जो। सारू उठाओ। बाप रे बाप। सारू में पानि फेंके पड़तै। तो महाराज नहीं चला अहाँ सबके लागे पानि फेंके पड़त, हमरा लागे तऽ मिली नहीं ने यो। बेसी कर कर देलकै हम कहलियै सारू आयल दो है। महाराज पिउ ना, अहाँ हल्ला केला करै छी अहाँ तऽ हमरो घिनबायब। जानै नहीं छी केहन है। कथी कर छो हौ? जाय। कहाँ कुछो करै छियै? कतऽ अयले तू? जा। तो हमरो दा ना जूस कनिका। ए, सुन। तोरा साँझ में हम बैठ ना बन बढ़िया से। साफे बक लेल है। साँझ में तोरा बिस्कुट किन देबो बुझले? मौसी के जाके कुछ बात न कही बुझले? गुली कथी कहलको मौसा? हाँ। अब बदला तऽ काटि देबो तोरा सोझे हम। जा। बाप रे यौ हमरा तऽ डर लगियो सारू अहाँके धिया पुता बड़ बदमाश। नहि संस्कारी है हमर धिया पुता नहि बजतै। सारू अभी पहिने अहाँ रहबै। ठीक है देख आशीष से जा फिर कर। हाँ, एकदम। एकदम सही से। कथी करै छलैया? नहीं कथी करै छलै, बैठल छलै। बैठल छलै? हाँ। के के छलै? पप्पा छलै आ मौसा छलै। साइड में किछो देखलियै? नहीं। हाँ। कथी भेल? कथी का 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 आये ई कथी हाथ में लगेले छी अहाँ? नहीं कोई सारू से कहीं बतिया के। कतऽ छै यौ? आ हाँ जगह पर कौन दीदी कौन कौन जगह पर है ओना जाइ छी आबै छी बतियाइ छी कोनो बात सब। चलते कैमरा फिरते। आता है? आँय? कैमरा आता? टोरी के कहू ना। आ ओने कतऽ जाइ है? ओना गेलियै तो बैठले। या सुनै छियै? आया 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 ना। या घर कैसे आबऽ? टोरी के हमरा ना। हमरा ना। कथी करे नहीं सब? बैठो हाँ बैठो बैठो ना। बैसू ना हम जे बैसै छी। टोरी के भगवान बैठ बैठो ना यहाँ। अजी वही छलै गाय। घुसा कर। घुसा बैठ। ई कथी ला हमर से हमर कर छी आइए? टोरी के हाँ बैठो ना। मुँह कथी ला चुराबै आ छी? बैठल तऽ दुनू कोई एक जगह ए बैठल। हम बैठ ना बैठे छी थाक टोरी के बैठो ना। हाँ बैठ सके तू। ले बैठो छी। हाँ कथी ला मुँह चुरा छी घुस कर घुरै छी? हमरा एना बैठल ठीक है। सैत के। का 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 कथी कर छी हमर? का काम कुछ कर छी रुक रुक आबै छी किन कथी ये हमर? बतियाइ छी साफ बारी तरकारी कते लगतै परवल कते लगतै रुक ना। कथी में तरकारी परवल लगे? सारू पैक तो बना के लेकिन अहाँके घर वाली बड़ मन खाए हमरो ने बात कहीं कहि दिए। अहाँके नहि कुछ है। हमरा तऽ डर होइए। हो तो क्या आवाज रे? अरे हे डन हो है। अखिनते दा त बिस्कुट के दाम जा बाद में जब जन नहीं देब ह है जन हे देखो कि नहीं जा बड़ बड़ बदमाश है यो साहब है। सुन बता को मत धर क्लास में धर भेल खत्म भेल। हम हो गेलै खत्म। पूरे खत्म भेल। पूरे खत्म। बाकी है तो बाकी है तो है ना सर। अरे तेरे कुछ डरा नहीं हम तो डरा हम डरा नहीं देखो डरे के कोनो बात नहीं के। अहाँ जाउ हम अबै छी। हम जाइ आ पीछे पे आओ। ठीक है छी। माँ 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 से लेकिन जगह हम प्योर माल देना है। ओरिजिनल मरुआ के है। हटाओ पत्ता गेलै यो मौसी कथी कुत्ता कथी कहै छै? कथी भेलै या? चल ना जल्दी। कतऽ पैसा जाय? हे मौसा आ पप्पा हाँ। दोनों कोई दारू पी छलुआ। हां हम जाके सुनबो के लोग उहो कथी के मानू मरुआ के तै पर नहीं नहीं ना तल मलाई हो बजर खसे तब बात ओकर लो लिया। हम गेस करै छी हम कहै छी जे उ किछु गड़बड़ करी है। चल त रे आवाज से के ठीक या कथी करै छै जाइए? या देखी गिलास कथी करै छै जाइए? गिलास कथी? कुछ कुछ ना कुछ ना ये मारा सारे मुंह सुंघी ना मुंह आ कर त ये ये मर या करू ना ये मर छी हम वो मर नहीं छियै। ये मर आ करू ना ये मर ये मर आ कहै छी कर त ये मर अच्छा का ये हां ये मर कहै छी आ कर ये मर नहीं छै जाइए। आंख मरो तो नहीं धैले हा। अच्छा है नहीं कुछ कर आ करू आ हां करू ये जाके सुन ना ले पकड़ी छु। अच्छा है काम बात बात या ए तो अपन ग्रुप मुको शामिल कर ले दिमाग नाम के जीना कर दे। लहसुन होय कि ना? हम कथी करै छली तोरा गाँव में बा? हम नहीं पियोलिए। मोर में हम वही लोग आइबे केलु है। आ कथी हम तोरा कहले छलु गाँव पर? थकान जा लेकिन चल कोना तोरा चल चल मर चल तू मर एक कर दे दिमाग नाम के सट्ठे बेइज्जती करे ले तू लग रही छी। तोरे सब आगि लगलै लिया हैं ई कथी करै छी हैं तोरा समझौल छलियौ ई नहि कहले हैं? त गेला ने बिस्कुट के पैसा दे ले ना ले ना बिस्कुट मिथिला को कि नहीं? हम जाइ छी मम्मी के कह। चल मम्मी के कहा जाइए। अच्छा का कथी कहले छलियै? कथी कहने छली? पिया लायक कहले छलियै? एकदम चुप। कथी चुप? कथी चुप? अखन चुप हां चोरा के छका हिलबे हिलबे ओहि दुआरे बैठे छियै त उठ के जाइयो त ओहि दुआरे चुप। चोरा के मुँह चोरा के कथी बजत नहीं हम जनबी कहलो घिनाबै घिनाबै छै। सारो घिनाबै गोली घिनाबै छै। रुक चल राम राम। अपन कपड़ा निकाल में से निकाल अपन कपड़ा। कथी कहली? टंग के बार बार चेतावनी दे तोरे ई हमरा कमरा केना निकाल ले फेंक फेंक दे रे ई कमरा केना फैली? अपन कपड़ा का बन जाइए। सारे अरे यहाँ जोड़ा नहीं हमारे कमरा नहीं जोड़ा दे देगा प्लास्टिक सारे फेंक दे के प्लास्टिक लाता। फेंकतो नहीं करनिए तेहन करै छै आइ दू फुइके नहीं दलको ह मम्मी के आबे दो तब देबो। आगे हम अपन बैग नहीं ले लिया सारे कपड़ा दो मुझे फेंक दे दो। दूध कट्टू वाला भेस्ट पहिर छौ हौ। लाना एना केना एगो प्लास्टिक लाना प्लास्टिक के झोला लाना। रुक हम मम्मी के कहै छी दिअ लागी। लाना सारे कपड़ा फेंक दे अब हम कथी करे ऊपर ले झोला। झोला नहीं भेटी हो आ एगो बात आरू मौसी चल गेलो। मौसी चल गेल? हां ला ना पजियाबे ना। चल चल खसवा आही जे तो दारू पी आही जे रही छै हम जाइ छी अपन सब दिन टंकी करी। ना हम झोला नहीं लेवे दल के हम कपड़ा फेंक दल के हम केना एतऽ रुपा जाके जावे लागे अतः से कल चल गेल होते। यो सारू यो यो सारू ए खाना पीना खा लियन तब जाब। ए देखियो देखो भूख ले भागल जाए यो खा लियन तब जाब। अरे कपड़ा जरा के ले गए। यो सारू अपन कपड़ा पचिया देखियो देखियो खाना बनल भूख ले कपड़ा रख रख करके बैग में ए तेरी का सा अगर बैग में केना जाए कपड़ा लेना दे दो। हां रुक ना यो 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 सारू यो ए पूजा ए, जाय दो ना चल त गेलै आब अपने सब अहीं के करतूत चाहिए हमरा करतू से किया करतू से हां कथी उ कहि देलकै तैसे कहि देल के कहि देल अरे मना केने छलियै कि नहि केने छलियै मना करना छले देख देख देख, देख, देख। तोरे हम की देबै? ए, हाथ तोड़ देबो हम से कहि देली मुँह थुतना तोड़ देबो मुँह। हमरा थुतना तोरे तोड़ तोड़ देबो देबो दारू पिया के काने त अपना पी के ओकरो दारू पिया बना देलकै जाइले तेहन करबो त हाँ। चल हे फिर फिर अथी कर दे भीड़ा त दे मा की कहते लोग दुनू मताज बेटा के जिंदे गाड़ि देबो तोरा छोड़ जिंदे, देबो हाँ। जिंदा गाड़ दै छै खसुआ चल, चल, दारू पिया घर। चल रे।